नखरा कऽ के सुति रहै छियै आ मर्दावा के कहबै कि देह हमरा बड़ दुखाइ छौ आ तेन हमर मर्दावा है ने बढ़िआँ से ससारि दै छै, मालिश कऽ दै छै, एकदम अच्छा से जाँति दै छै। एकोटा काम नहि करबै, नहि तऽ बुढ़िया हमरा काम करबैत करबैत लटा देतै, मारि देतै बुढ़िया। एहन तऽ करबै ने तऽ हमर घरवाला कहतै कि हमर कनियाके तबियत खराब रहै आ बुढ़िया काम करबैत रहै, तऽ कामोसँ छुटकारा पा जेबै आ हमर घरवाला बढ़िआँ से गोढ़ा दबा देतै। आ हम करबे नहि करबै, चाहे जे हो जाए, खाली हमरे कहैत रहिए काम करै ला। एक दिन हम करबै तऽ 2 दिन बुढ़िया से करबै। की बुझि लेलकै हमरा? हमरा सन तेज तऽ कोइ हेबे नहि करतै। चुपचाप सुतिए रहै छै की? हाँ देख लै छियै केना काम करबै हम, कहाँ बना बना कऽ देबै खाइ ला। कहाँ गेलिए बेनीपट्टी वाली? ई देखियो यहाँ पर आके सुतल है। हम भरि घर खोजे छियै जे कतऽ गेलै नहि गेलै, यहाँ पर पेटकुनिया मारि के सुतल है। ये की कहै छी हमरा? की भेल यहाँ पर किया छियै सुतल आके? यो कल भरि दिन अंगना घर बहारली झाड़ली से हमरा तऽ गोर बुझाइया टूटल जाइया। तेना गोर टूटल जाय है? डाँट से हमरा कोनो काम नहीं करे बुझाइया, कुछो हइये नहीं है, तेना कुछो काम नहीं करे। खाना उना बनेलिए हन कि नहीं? हमरा तो होश नहीं होइया जे हम खाना जा बनाबी, आ जेहने अहाँ छी तेहने अहाँ के माय य। एको दिन नहि बुझै छै कि काम मगे कि तबियत खराब है तऽ कनी बना लिए, तेनते अहाँ रहै छी जान में लागत खाली खाई खाई। तऽ बुढ़िया गेलै कतऽ? हमरा की पता कतऽ गेलै से, कोनो काम करै छै आ घर में मन लगै छै ओकरा। बताइए हम घर पर नहीं रहबै तऽ हमर बहू के के देखभाल करतै? यो हमरा की होइया? डाँर पीछे टूटल जाइया, गोर सब बुझाइया टूटि गेल तेना माय के हमरा सुतै रुकू दू चुपचाप। रुकू रुकू, हम झंडू बम लऽ के आबै छी, 2 मिनट रुकू, हम गेलियै जल्दी एली। जे हम सोचली समय भइए गेलै। अब मर्दवा से खूब अच्छा से गोर हाथ जतवा लेबै, सुतल रहबै। क्यों बुझाइ छै एकरा? चल एली चल, रुकू। कहाँ कहाँ दर्द करे है? ये सब पूरा डाँर से लऽ के गोर सब पूरा दर्द करे के माय। बताइ तऽ बुढ़िया के ते कोई चिंता फिक्र हइए नहीं है। आय अहाँ के माय तहाँ ने समझियो कि मंगला के बहू केना होते नहीं होते, एखन केना रहते तऽ नहीं रहते। कहाँ दर्द करे? यहाँ दर्द करे है। माय के माय के हुए पड़ियो। बाप रे बाप, कल गिर गेली स्कॉल पर पानी भर गेली से भरल बाल्टी लेने रही से हमरा बुझा डाँर टूट गेल कि कथी भऽ गेल से दुखाइए, उठल बैठल नहीं जाइए हमरा। आराम बुझाइ है कनिको? बाप रे बहुत आराम बुझाइ छै। मन तऽ करे यहाँ जाँतैत रहती, मालिश करैत रहती, हम सुतैत रहती खाली। बाप रे। और कतऽ पैर सब दर्द करे पैर है? से तऽ बड दुखाइए कि माय के माय के। रुक जा। गे माय के माय के। देखिए तऽ आ बुढ़बा बुढ़िया तऽ बुढ़िया, बुढ़बो जे है नहीं पता भेल है, एको रति चिंता फिकिर नहीं है जे तबियत खराब है तऽ कम से कम डॉक्टर आर के बोला दै छै, कंपाउंडरो के बोला के एगो सुइया दवाई दिया दै छियै। अहाँ के माय बुझाइ छै जेना कि मौकी मरि जाइते ना, कुछो होइ छै तैयो नहि कोनो काम करला चाहैत रहै छै। आ बुझाइत रहै छै कहिया हमरा घर छोड़ि कऽ चलि। बाप रे बाप, उहे सब बड़ दुखाइए यो। आराम बुझाइ है? बहुत आराम बुझाइए। बाप रे बाप, देखिए ना एनते का मालिश करवावे सुतल रहबै। बुझाइ है आराम? बाप रे बहुत आराम बुझाइ छै कि माय के माय के। आइयो कनी और इधर मुँह घूमू ना। गर्दनो आर दुखाइ है? पूरा देह कहै छै ना दुखाइ है। बाप रे बाप। खाना नहीं कहती बनावेला बुढ़िया के? केकरा? बुढ़िया के। बुढ़िया कहाँ है, कहाँ घर में नजर में आवे? हम हल्ला के लिए तो हइये नहीं है का। हमरा तो देखते तो अगने अगने बुढ़िया दीप लेसने घुरै है, घर में तो रहबे नहीं करे। जब बुझे बेटी पुतोह नयन है तो घर में रहै छी कि नहीं रहब, खाना पीना केना बनतै, सवेरे सकाल सब जेतै, बाबुओ जेतै काम पर, हमहूँ जेबै काम पर। कनी कच्चा मर्दा के देह चढ़ा चाहते देवेला। यो कनी अच्छा से जातू ना, छोड़ ना अब। हां अच्छा से जा दै छी। गे माय गे my, अहाँ नहीं रहबै हमरा रहते हुए अहाँ के कष्ट हम होय देब? हम एक एकटा मटर तोड़ि देब पैर के हाथ के आ बढ़िया से मालिश कऽ देब। रात के करुआ तेल पका के आ लहसुन आ तब हम बढ़िया से मालिश कर। मंगला रे देखियो आप गे मेघ की भेल में? अरे सब सौंसे गांव के लोग गले हना कोटा से तेल उठेल के ना, तोरा हम खोजत खोजत रहलियो नहीं तू गलिया, तब हमरा डीलर लग गलिया ना आ मटिया गेली तेल तो लगलिया। आ तू देखी तो कथी देखी देख की कर रहल छी जे घर वाली के तू जाइत रहल छी रे। अरे गे माय के केहन जमाना आइले गे माय गे माय। हां अरे आइ तक तोहर बाप कहियो जे छै से हमरा जतल को हन जे तू की कर रहल छी? हमरा ना पूछै की करिए मोरे त छोड़ दिए। तू त नहीं देखेला चाहे छी त हम त एकर पति छियै, ई हमर पत्नी है त हम एकरा देखबै कि नहीं देखबै? आहा अरे कथी करै छौ जे एकरा देह दुखाइत रहै छै? भरि दिना झाड़ू बहारू बर्तन बासन करै छौ, एगो बैठ के खाली एगो रोटी ठोकै छौ, ओही में देह टूटै छै। कहै जे कल पर से पिछड़ गेलै, जे डार में मेच पड़ गेलै, पूरे देह हाथ दर्द करे, पानी भरै छै। ई कल पर कखन गेलै? पानि त हमही भरि देलियै, कपड़ा लत्ता हमही खींच देलियै, त कखन गेलै कल पर रे? तोरा त कनिको चिंते फिकिर नहीं। तू त कहिया चाहे छी जे हमर बहू मरि जाए, चलि जाए, घर से निकलि जाए। रे छौरा लोग सुनतौ त की कहतै? जे बीवी के गुलाम है छै, घर वाले के प्यार जाते छै गे मे गे मे। अरे बाप के मुड़ी गोतै भी रे। हे पत्नी के सेवा करतै पति त मौगी के गुलाम नै भ जेतै। सेवा केनाइ गुलाम वाला बात भेलै? हे गे मौगी तोरा लाज शरम नै होइ छौ जे घर वाला से टांग जताबै छै हमरा बेटा के? अरे हमरा सामने में तू ई कर रहल छै, ओकर त नीक लगै छौ? हमरा भरि दिना करै छै, कहै छै जे एक रति कतौ से हमरा के नै डार पिछड़ा जात टांग। आ ई नै छोरवा सुनैय नै मौगी सुनै छै, ई बूढ़ छियै त और दूरे दूरे गेल लै छै। कनियो नै हमरा ई देख चाहैय, देखै छै केना करैय। अरे भरि दिना बाप जे 10 गो लोक लगन बैठै छौ आ ओ सब जे कहतै जे फल्ला मंडल फल्ला मर के जे छै से आइ पुतहु एहन छै, बेटा एहन छै, लोक की कहतौ? बाप के मुड़ी गोतैबी तू रे? तू ही जब भी कहेला त लोग सब सुनते, घर में लोग की करे नहीं करे घर के बात लोग जानते कोई केना ने? जे बाप आइ देखै छी ai पूरा एरिया में जे छै से पूरा 20 कोस में नाम चलो बाप के, 20 कोस में बाप के नाम चलै छै। तय कर तू हसान कुल हसाना बेटा नाम चलै छै ना त हमरा एते मन खराब है त बैठे नहीं रहथिन, अपने काम करते। पहले ने काम काज सेवा करी हम जाइ छी। जोग मग हमरा के टांग जा, हमरा लग एते दूर गेलियै हन आ कते डीलर के घर कत छै ओइ गांव। हां आ गेलियै से हमरा अपने लगे टांग ने उठैया, केना हमरा दाबि देता? हमरा बस के बात नहीं हो, टांग दाबि दै छै कहां। देखलियै या आइ ओकरा कथि भ गेलै? आबै छै टांग जतबा भी कोन काम करै छै? हां ई बेटा छै कि बेथा छी जे मौगी के अखनी रग रग पिछड़ाबै छलै आ हम जे कहलियै त कहै छै हमरा नहीं त की भ गेलो तोरा रे? हमरा बस के बात नहीं हो, लाओ ये लाओ। तुम जाइ छै बुढ़बा के बोलै छै, बुढ़बा हमर बात नहीं पतियाइ छै। कथि करने बुढ़बा? बजर खसुआ तै देखै छी अहाँ के माय इनते करैत रहैया। आइ टांग हाथ दबा दै छै, तबियत खराब रहै छै त बुझाइ छै कि मौगी के कुछो नहीं करे, कोई नहीं माने तान। अब गेले बुढ़बा के बजा के लते कहीं छोड़ दू, हम जाइ छी घर में ऊपर। हे चलियो, अहाँ के विश्वास नहीं होइत रहैया, देखियौ या। हां कहैत रहै छै हमर बेटा बड़ नीक य, भरि दिन आइ छै से देखियौ जतक जति भरि दिन देखियौ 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 करै छै, भरि दिन घर वाली के कोचा तर नुकायल रहैया, तब कहिया एकटा ने बारी घर वाली छै त घर वाली लग नहीं रहतै। मान लिया घर वाली लगन रहतै, लेकिन ई मटिया तेल कोटा में डीलर लगे से हम आने वाली छियै। जकरा बेटा रहतै घर में जवान, जकरा घर वाला रहतै से हम जेबै। त की भ गेलै? तू चलि गेलही त की भ गेलै? बाबू कनी ओकरा समझा समझा। तखनी से हमर बहू एक भिनसर से काय काटे छले, दर्दे छटपटाई छले, सब काम धंधा छोड़ के तापर सुतल छले, त कनी हम मोब लगा देलियै झंडू बम त की भ गेलै? की भ गेलै? चल त बड़का जे छै से झंडू बम टूटि गेलै हना आ मरै छले। हां ई बजर खसने पर ला शरम हो छै, ढिठरा से देखते ना बैठल छै। तोरो नहीं लगा देलियो एक दिन? अहाँ हमरा कहियो लगा देलियो? कते झूठ बाजै छी आइयो। नहीं लगा देलियो? हमरा जे ससुर अहाँ के बाप आबै छलै अंगना घर त जखनी खखास करै छै तखनी एना हम सब बैठे छलियै चौकी पर, हमरा सब जब नीचा बैठ जाइए देखियो एको दिन लाज शरम होइ छै। जब उल्टा भगले त की करबी से कहता? ये एना करबी झोटा लेबा के मार हमरा त तबियत खराब है त हमरा अहाँ के माय बाप के बात सुनै छी। सुनू ना कथि कहै छै हमरा? चलू अपना सब घरे में ई काय काट कर खाना बना दही। आइ हमरा कनिया खाना नहीं सुनियो पहिले एको दिन लाज होइ छै छोड़बा के। जाओ खाना बना देबै। हां चल, कनिया के मन खराब छै ने, बाहर में रहबै त सब देख। चल खाना बना देबै, हम त पेट में बज्जर खसा देबै, हम खाना बनेबै। आब हमरा बुते नहीं हाथ खाना बनेना, समझलिए? नहीं नहीं जाओ जाओ खाना बना। सुनो जते दिन जइया अहाँ के my बाप रहे जिंदा तैयो हम एते दुख कटबे केलिए, आब बेटा पुतहु भेलै तैयो हम दुख कटबे केलिए, एना आब नहीं हैत। हमरा भतीजा के कनी मन खराब छै त बना देबी त की हेतै? नहीं यो हमरा भतीजा के छै फंक्शन छै का मूड़न छै, हम चलि जाइ छी नैहरा। आब 6 महीना हम नहीं आयब, बड़ पुतहु पुतहु जे झखै छियै तब देत एकदम गरमे गरम लहरले देत खायब। तू ही रहै छ त हमरा एना करिया, बुझली ने? हम ये तैयारी भेलियै। देलियै हन, आब हम जा रहल छी, हमरा पहुंचा देबै कि हम चलि जाइए टेम्पू गाड़ी से? हम पहुंचाबै ला जेबो तोरा? अहाँ नहीं जेबै? तू हमरा भूखले मारे जखन तक खाना नहीं बनल है, तू हम तोरा पहुंचा देबो। पेट में हम बज्जर खसा देबा, अंगोरा धो देबा, हम जा रहल छी। हे भगवान, केहन जमाना आबि गेलै, नहीं पुतहु सुनैया बात, नहीं मौगी सुनैया बात। हे भगवान, अघोर कलयुग आबि गेल। हे भगवान।